और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। ये अहाँ तकले तमसायल छियै, अहूँ सब बेसी पीत हमरा लहरल है। आ छोड़ू ने, ओने रहलियै न देखलियै ककरो तऽ बोला गेल। अहाँके कथी भेल जे पितायल छी अहाँ? हम जे कहब ने तऽ पैर लऽ सब धरती घुसैक जायत। कथी भेल जे कला ऊपरे ऊपरे बजै छी? भूकंप न तऽ आयल कहीं, कहू ने कथी भेल? अहाँके जिंदगी में भूकंपे चलि आयल बुझियो। अहाँके मन तन ठीक हबऽ कि न? हम ठीके छी। तऽ हो गेली, आब हमरा कथी चाही? अहाँके जे घर वाली है दुलमंत्री, ओकरा पोठिया आनि लेलक अपना घरे। के कहलक अहाँके एहन बात? यऽ पोठिया केना ले जेतै ओकरा अपना घरे? एहनो कहीं भेलै? ओए हमरा के कहत, ई फुलझड़ी नहीं है तो फुलझड़िए कहलकै यऽ। ओ सार बंठा रखले एही गाँव में। तो एहि गाँव में नहीं तो दोसर गाँव में ओकरा सब प्यार करे तो लऽ गेल है अपना घर में रखने। अहाँ हाथ पर हाथ धऽ कऽ बैठल रहू। देखा तो इस सार के एते हिम्मत, हमरे घर वाली के हमरे गांव में लेके रहती हैं? ए, एकरा तो हम खून कर देबी खून। इस सार बंटा हमर नाक कटा देते गांव में। आई का लाठी का लाठी ला घर में से। लाठी का लाठी का हे वाला है, एकरा बुते कुछो नहीं। जाही दे। बुझाइ है मर्दबा पिता कऽ गेलै, ओतऽ खून खुनाबै लए भजा हमरो जाय पड़तै। केहनो को के तो घर से बाहर आई के ले गेलिया, भैया भौजी छबे निकलिया, क्यों नहीं अभी सुनसान है। एक बेर जकरा से बात कर लै छियै। फोन तऽ जाइ है, कहाँ उठोबी है? अरे तोर के एते फोन करे? जा तो दुलारी के भाभी है, कथी कही उठाबी? हेलो। हाँ आइयो, अहाँ फोन केने रहनी, उठोबै छलियै, कतऽ गेल छलियै? यौ हम तऽ कहै छलियै अहाँके भौजी है, हम तऽ आयल छलियै गाछी दिसन। कहू ने की बात? यौ सुनू ने, अहाँ से बात नहि करै छी तऽ हमर मन दिल नहि लगै छै। ई भौजीके मोबाइल छै आ भौजी जानि जेतै तऽ हमर बहुते बात करतै, तऽ एगो छोटका मोबाइल कीन के दियौ ने बात करैके लागी। अच्छा से बात है ने, अच्छा टेंशन नहीं लिअ अहाँ, आइए अहाँके मोबाइल हम कीन के दै छी। यौ मोबाइल अहाँ कीन लेब ने तऽ हमरा केकरो हाथे समा देब, हम चलि आयब अहाँ वही जगह पर। बाप रे बाप, अपना आपके कहै छै हम बड़ सती सवित्री छी, तऽ कोन छोरा मर्दबा जे चोरा चोरा के बतियाइ है यौ? यौ ठीक है, ओहिके लागी अहाँ चिंता नहीं करू, बुझलियै? अहाँ समझू कि हमरा लग मोबाइल चलि एलै, आब जाइ छी चौक पर तुरंते हम लऽ के अबै छी। होती तऽ नोकिया वाला मोबाइल लेब की, ओहिके बैटरी बढ़िया टिकै छै। बाप रे बाप, बड़ चोरा चोरा के बात करै छी गै के हौ? कहाँ केकरो जोरे बात करै छलै, अपना दोस्त जोरे बात करै छलियै। हे हे अते बात नहीं दोसर के सीखै, फुलझड़ी के नहीं सीखै, बुझली ने? गै दोस्त के कहै छलै कि मोबाइल कीन के दे हमरा। आय आय गै कोन दोस्त मोबाइल कीन के देतौ? एहन सन केकर दोस्त मोबाइल कीन के दै है? आय हाँ हम करै छी बात, करै छियै। आय गै कर ला तऽ करै छी, लेकिन लोक सुने के सती सवित्री बनैत रहै छै आ हमरा कहै छै बड़ा लबरी छै। आय अपना पर सत करती छै। आय सुन फुलझड़िया, बात बुझे गेलै ने तऽ तोरा गोर लागि के कहै छौ, बात केकरो ला नहि कहबी आ मनेमे रखिहे। बाप रे बाप, गोर लगै छै आ तहिया कहाँ कहै छलै से गोर लगै छियौ, उनटल हमरे टाइम के भटकाबै छलै। हाँ ले ना, नहीं केकरो कहबो। तऽ एगो बात कह ना, कतऽ का हौ? गे हाँ एगो लड़का बड़ नीक छै। बड़ नीक छै। गे नाम तू कथी सुनबी? आय तोरा एक दिन भेटाइए देबौ। हे घे दुलारी, लेकिन जल्दी हमरा भेटा दे कि तोरो बॉयफ्रेंड से हमरा भेटे के मन करे है। से है भेटावे ला तऽ भेटा देबौ, आ मगर हमर बॉयफ्रेंड पर लाइन नहीं मारिहे तू। आइ गे तू एहन बात कला बजै छै? आ कोनो हमर पोठिया के से कम है कि? बहुते हैंडसम है, बंठो है। तऽ आइ गे तू पठिया से प्यार करै छी? हाँ गे पटिया से प्यार करै छी। चुप, बड़ मजाक उड़बै छै। चल घरे चल, अथी कर ससुर दुष्कर गाछी में। पोठिया तबीते गेलै बाजार दिशा से अभी तक नहि आयल है, आ हमरा असगर तऽ मने नहि लगै है रूममे। कथी करू? एना करै छियै ताले घर सब ई रूम सब बहारि दै छियै, सफा कऽ दै छियै, ओनामे हमरो टाइम पास भऽ जेतै। कहाँ है बहारै वाला? कहाँ है कुछो बहारै वाला? कथी से बहारू? ऐ सार बंठा के एते हिम्मत आया, एके लाठी में दुनू के न सुता देलियै। काम जा जाउ ने। अहाँ चलि जाउ चुपचाप घरे। आ सात बेगर दुनू के मर्डर कैले हम माने वाला छी। अहाँ जाउ ने घरे, अभी से हम सार के खून कर देबै, खून दुनू के खून बांटबे करब। मरही के हाथ हाथ लऽ कऽ मारू, देखू माथा हमर न सनका, वो भी कह दै छी न तऽ अहूँ के मारे लगब। भागू यहाँ से, देखी तऽ बात तऽ सुनी दियो अभी हम कि देबै यहाँ से लेके आई खून आँख बार भऽ गेल तऽ हमरे मारि दू ना। पोठिया दोस्त। हाँ इनर्जी दोस्त, कतऽ गेल छलियै झोरा झंटी लऽ के? यौ यो दोस्त कहाँ कतौ गेल छलियै, बाजार गेल छलियै सामान लाबऽ लागी। की आयो दोस्त तऽ बहुते सामान बुझाइ है, कथी सब लाबऽ गेल छलियै ग? यो दोस्त यो एहि पन्नी में फल फूल है, एहिमे साड़ी है। की साड़ी? यो ककरा लागी साड़ी लऽ जाइ छी अहाँ? अहाँ के नहि होबे मालूम? नहीं यो बिजली के लागी लऽ जाइ छी साड़ी। बिजली भाभी आयल कहाँ लऽ? हाँ भेट गेलै बिजली। की यो कतऽ भेटल भाभी? यो अपना सब ओते खोजली कतौ नहि मिललै, अहाँके कतऽ भेट गेल? यो दोस्त ओकरा खोजली सब तर, पुलिसो लग कंप्लेन केली की, लेकिन पुलिस कहे नहीं भेटते। लेकिन हम अबित रही ने तऽ ई राज विराज न हबा, ओतऽ ही रही बैठल आ कनित रही एकदम, तऽ हम समझा बुझा के आ ओकरा लै लिए। की बढ़िया काम केली दोस्त के। लेकिन एगो बात कहू तऽ घरे जाइके भाभी नाम लै है कि नहीं? घरे जाइके तऽ लै हबा नाम, लेकिन हम नहीं जाय दै छी। की हम कहै छियै तू ओहि घरमे आब जाके अहाँ कथी करबै? नहीं दोस्त अहाँ बढ़िआँ करै छी, जाले एकरा बाल बच्चा होइ है ने ताले अहाँ अपने लए राखियौ, नीक रहतै। भाव जेतै तकर बादमे चलि जेतै। हाँ वो हमहूँ कहली बिजली के कि बाल बच्चा भऽ जाइ है ने तब अहाँ चलि जायब, अभी नहीं जाओ ओना फेर अहाँके घरवला दासा करत। हाँ सही बात कहलियै। हेतै दोस्त हमहूँ आब कभी काल भेँट करै लए भाभीके। होते होते तऽ लू हम जाइ छी। की हेतै हेतै जाउ। आइए तो साले के हवा का सार है, हवा का है। निकाल दे अबंठा, निकाल सार बाहर। ए अबंठा निकाल सार बाहर निकाल। आइए सारे सारे के नहीं चले रे, चोरी पहन के बैठल थे घर में रे, दम उतर बाहर निकाल सार। ये तो छोड़, चुप ना तू, तू चुप। इस सार का छोड़ भी हम आई अगला में गाड़ देबी, आई अगला में। ए बंठा निकाल सार बाहर निकाल। चुप के नहीं चुप, तर के गल बाबे जो यहाँ से आई खून हो जाते, आई हम ही जिंदा रहो कि वे सार जिंदा रहो। तुम निकाल रहे सारे कहाँ से? इस सार बंठा नाक में पानी का क्या बदल ले, आइए खून निकल। ए छम छम का क्या बिछेगे, छम छम का क्या कहूँ सार बंठा। कथी भेल अहाँके? कैले जायब कहाँ तांडव करै छी, कैले ओते चिकरै छियै? गई गई मुहवारी यारवा के घर में जाय कर रहै छी, एको रति लाज शरम नै होय है आ उल्टे ओकरा कहै छी तांडव करै है। तोरा सबके कथी सोचली जे बिजली के घर से धक्का मारि के निकालि देबै तऽ एकरा कोइ नहि राखतै? आँय भगवान सबसे बड़का है बुझली ना, आ हमरा भगवान हर कदम पर हमरा साथ दे बुझली। गे कुकर्मी गे कला भगवान के नाम लेके भगवानों के नाम के बर्बाद करै छी, कहीं न पोठिया लबर के घरे छी लफर हो। हम अहाँ सबके अगाड़ी ना हाथ जोड़ के कहै छी, कम से कम अहाँके घर से निकलि गेली तऽ आब तऽ हमरा कतौ सुख शांति से रहऽ दू। कैला तऽ तांडव करै छियै? रहे के हो न तोरा सुख चैन से रह जा मर जो, लेकिन गांव से बाहर जो न तो तोरो मर्डर कर देबो आ वही सार पोठिया के तेल में धके न तैर देलियो। ये यहाँ भाषण करे ला लिएगा, लगा दे ना मुंह में दू तीन थप्पड़, मन शांत भ जेतै। मौगी के केना मारी, मार न तू मुंह कर दे न चले न छोटा, हम तो बंठा के कटबी सार के। ए एकरा मारबे त माया लगैया, केस कर देते पुलिस पर, तू न जानै छी। गई साई सिखाबै हमरा मारे लागी, मार न मारबे हमरा खून कर देबे त कर न गे नागिन। आब तोरा घर से हम निकलि गेलियो त आबो त कम से कम हमरा सुख शांति से रह दे। आब तोरा कथी होय से कहता, हम तोरा गर्मी पड़ै छौ। देखा त मुंह लागल गे, मारे न एकरा मार न चल। हमरा लागत जवान लड़बै छी तोरा कथी मार मार दे सब झगड़ा के जरिया गांव छोड़ के जाय के होबे। आरो चाहिए then अनार खाइ छै त देह में ताकत न, मार न एकरा मारिए दे। कोई जन्म दे और मार कथी कथी मार। छोड़ दियो ना करू ना हमरा ए सासू हमरा कभी हम तो कहि देबो कोना नहीं करू ना कथी होते झगड़ा के किसे कहू त कोना नहीं कभी ई सारा अभी झगड़ा कर देगा हम छोड़ दिए हाय सार का खून बहा के मार दे एकरा हम चलना चलना सार पोठिया गर्दन में सर के फेंक देबो चलू नाम का मार सार के चलू ना सार पोठिया गर्दन में सर के ना फेंक देलियो त नाम ना बम्बा बम्बा आ चलू ना अरे सार हम तो आज से फरिया देबो जे मरो तूने से तू करिए अगला पैस के तू मारबी सार पोठिया रुकू ना चलू अहाँ घर चलू पर रुकू सामान लबै छी एकरा ई तऽ भाग गेलै ओना एकरा हम की करती से तऽ ये जानते चलू बाबू बाबू टांग घुसता तो कनी सुतल छियै सर बड़ी जोर से मार देलक कोइख में कथी कहो दुखाइया दुखेबे करिया रे प्राण छूट गेलिए सर पंठा के बड़ ताकत है में बाबा अहाँ के हम कहली ने नहीं झगड़ा करू तऽ अहाँ अपना मन से गेलिए झगड़ा करे ला कतबो रोकलिए तऽ फनकै छली ग अरे दादा अरे दादा हमके जाने के लिए सर कोइख में मार देत हमरा ये अहूँ के पेट में दुखाया हमरो माथा दुखाया खाना नहीं बनते आए कथी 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 अभी तक खाना न बनैले ई छौड़ी कहाँ गेल ननमोही किया नहीं गेली कतऽ गेल आ ओकरा बुते हेतै खाना पकबल उसैन पुसैन के राखि देत केना मांस उसैन के राखि देलकै तेने करि देत जाउ ने बना लू ने खाना हो बाबू बाबू कि हम चाय मौगी हो एक तो मार लागल आ ऊपर से हमरे कहियो भनसा बनाबे ये कथी भेल कले मुँह तकै छियै जाउ ने राति भेल जे खाना बनाउ ने ये फ्रूटी बात बुझू ना बड़ी जोर से चोट लागल हो कोइख में बुझाइए कोइख फाड़ ले जाइए जाओ ना बना लो ना केनो के खाना ना तो अहाँ के बात हम कटती जे कहै छी से करै छी कि ना आय हे अहाँ से बेसी हमरा माथा फाटल जाय बुझायत ने दू टुकड़ी भऽ जेतै अहाँ तऽ मारे खेली गा हम कम बजलियै बजैत बजैत हमर ठोंठ फाटि गेल हमरा सुतऽ दुआ जाउ खाना बनाउ गा बुझले दुनू गोरा के कथू न कथू दुखेबे करी चूड़ा फुला दे छी दूध जोरे चाटि लेब कनका कनका दुनू गोरा ये कथी हम दूध चूड़ा खायब जाउ ने दालि भात करि लेब आ दू तीन घानी आलू के तरुआ उल्टा लेब कोबी के हमरा लागी मानते जाउ ना ए तरुआ खाए के मन करिया अहाँ के अब कथी कहू एहन जान हब अहूँ के पेट में बौआ हब न कह देब तो ओला कहीं बौआ के न कोनो खराबी हो जाए जाइ छी बना दै छी जाइ छी हाँ जाउ ने हाँ जल्दी करब ताले हम आराम करब बड़ी जोर से भूख लगल गिर पड़लियै ना ठीक छी परेशान के आ गमछा बान्हि लू डाँर में ठीक भऽ जायत रहे दियौ रहे दियौ ए ई मर्दाबा हमरा ला कोरिया पानी देखौते तऽ चलतै सो में फ्रूटी ला पोठियो ने एक नंबर के खराब आदमी है बुझे है भनसा भात करे छियै तऽ सफा से बर्तन भाड़ा सब मीज लाए सफा करके राखब तऽ से नहीं पूरा जरा के धो देने है बिजली के हम घर में नहीं देखलिए उ कतऽ चलि गेलै हमरा बुझाए बुझाए बाड़ी दिसन गेल है कि कल पर गेल है रुक देखै छी कल पर एकरा हम ई तऽ यार बिजली अहाँ ये कथी करै छियै करबै कथी नहीं देखै छियै बर्तन सब धोइ छियै माजै छियै अहाँ तऽ बर्तन भरा के तऽ जारि के कोयला बना देने छियै छूटने नहीं छूटे है अरे बाबा अहाँके ई सब करऽ के कोन जरूरी छलै से कहू तऽ हम अइती तऽ अपने कऽ लेती ने अपने बर्तन मीज लेतियै केहन बात बाजै छै अहाँ पोठिया हमरा रहैत मे मरद पुरुख भऽ के अहाँ बर्तन भाड़ा माजबै अहाँके उचित बुझाइया से कहू तऽ एहिमे उचित के कोन बात है बिजली से कहू तऽ अहाँ हमरा डेरा पर काम करऽ आयल छी ती रहऽ आयल छी आँय अहाँके जे एहन जी जान हब आ कल पर जे अबै छै आ पिछल के जे गिर पड़बै तऽ केना होतै से कहू तऽ ते लागी तऽ हम काते में बैस के बर्तन माजै छियै ओम्हर गेबो ने केलियै ओना है पिछोर देखियौ बिजली उ सब नहि करऽ पड़तै अहाँके बुझलियै अहाँ छोड़ि दियौ अहाँ अङ्गनामे जाउ हम कऽ लै छियै यो पोठिया अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै एगो महिला जब प्रेग्नेंट रहे है ना तो ओकरा कनिका मनिका काम धंधा करऽ के चाही तब शरीर स्वस्थ रहे बुझलियै ते लागी हम हल्का फुल्का काम मात्र करै छी कोनो भारी वाला काम कहाँ करै छी से कहू तऽ देखियौ बिजली सबसे बड़का काम नहीं जान है नहीं तो जहान है एगो बात आरो कह दै छी सबसे इम्पोर्टेंट है बच्चा सेफ होइके चाही आ दूगो काम नहीं होते तऽ की भऽ गेलै अहाँ सेफ रहब ने भऽ गेलै यो पोठिया अहाँ बच्चाके चिंता एक रत्ती नहि करू जब अहाँ सनक भगवान हमरा मदद करे वाला है तो नहीं हमरा किछो भऽ सके है, नहीं हमरा होए वाला बच्चा के किछो भऽ सके। हम दुनू आदमी सुरक्षित रहबै। लेकिन अहूँ नहीं हमरा बात में जीत नहीं देबे तो जल्दी धो के आओ अंगना, हम जाए छी ताले। होते जाओ। होते लू। होथियो नहीं कते हमरा केयर करे है आ हमार बच्चों के एकरा कते फिकर है से नहीं जान। भगवान एकरो जिंदगी में खुशियाँ भरि दह। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।